कते देर से वेट करै छी कखन एते पैसा देवे ला ओनी ओकरो छी टाइम दऽ देने पहिले किए दही पाइ से ठेकानी हाय पहिने पैसा लाउ तब कहब हम बाय कते है 5000 है तब एलो नहीं 5000 हाँ तऽ हम जाइ छी जाइ छियै हाँ बातो नहीं करबै फोन पर बात करब अच्छा आइ साँझ में फोन करब तऽ हेतै ए मौज को तीन आयो रे भैया हमरा कथी के टेंशन है हमर नो नहीं रही छौड़ा सब से ढोआ ठेक ठेक के लबे है हम मौज करै छी भौजी या चल लेली बौआ ले पिउ ठंडा कते दिमाग गरमा गेल होते छौड़ा सब के बात सुन के तब बौआ आई का तऽ ढौआ भेल केटा से लेली आई आय दीपक से लऽ लेलियै आ एगो उ के पहरिया हाँ आब जेबी पिफी से लाब ले लाम तऽ ढौआ लू ना एहि खुट में निकालू ना अपने से तो देखियौ ने आब अखन तऽ भेलै आब जे जाय पीपी से तऽ कनि मोटका रकम ले ओ 4-5 हजार में आब नहीं चलते बुझलियै आहा हाँ कहू ईमानदारी से कमैती तऽ एते पैसा होती आय नहि। एते पैसा से हम सब खेलती देखियो बेईमानी काम में कते पैसा है आदमी एहन ईमानदारी लड़का एहन लड़का के चूना लगाबी के चाही तऽ नहि सब दिन छौरी के पछाड़ी पछाड़ी करे है तऽ आब छौरी के बेमानी कऽ लेलकै ठकि लेलकै तऽ कथी बड़का बात भऽ गेलै अयो ते तो मजा लगते आब तो औते ने तो कहबै डायरेक्ट बियाह करे ला बियाह में तो जेबै घूमे ला चलि अयली जानू हाँ अहाँ कतऽ लेट लगा देलियै ओते पहिले पैसा दू ना लके एल छियै तऽ धरू ना जल्दी तऽ कहिया शादी करबै कहू ने जल्दी पहिने पैसा दू ना तब शादी बाद में हाँ ते हैया लू कते है 5000 5000 आइ कोरी बा तोरा कोनो छल 10000 ला देला जो नहीं बजबू 10000 नहीं भेलै हाँ मान जाओ ना सब दिन चिन्नी चोर जखा 5000 कहने छल 10000 जब हम अहाँ से बात नहीं करब के सुनू ना मान जाओ ना आइ दिन से हमरा फोन नहीं करब कहि दै छी फोन नहीं करब आ हमर जाते रुपया लेके गेलै तऽ हम कथी करबै हम हम तऽ पागल भऽ जेबै ओते रुपया दऽ देलियै हम जब मरि जेबै नहि रहबै दुनियामे तोहर बेटी हमरा चलाइते छोड़ि के गेलै चलाइते आब हम नहि छोड़बै पागल जे मरि जेबै हम हम नहि रहबै दुनियामे हम मरि जेबै सब एते पैसा ठकि गेल लऽ गेलै आब कहीं फोनो नहि करियै हम तऽ नहि रहबै दुनियामे हम मरि जेबै एकरा मारै छी के माय गै हम नहि रहबै हटवा सब नहि रहबै दुनियामे हटवा पे हाँ तो चलवा नहीं मरि जेबै हटी ना नहीं चलवा हम नहीं रहबै दुनियामे हम मरि जेबै हम मरि जेबै चलवा हम नहीं रहबै दुनियामे हम नहीं रहबै हम मरि जेबै नहीं हम पागल भऽ गेल छियै हम नहीं रहबै हम नहीं रहबै दुनियामे हम नहीं रहबै मगर खसुआ कहै छै मरला कहले जन्म लेले तो आँय रे कोर फुटा आँय जिंदगी में लोग के दुख तकलीफ होइत रही ओहि के कारण कहते फांसी लगा के मरते तऽ दुख तकलीफ शांत होते ना की भेलौ कह हमरा कह तो एगो छोरी बहुत दिन से वहाँ से पैसा मांगे हाँ। हम बहुत पैसा होगा अपन लुटा दिले लाखों के लाख आई दे ले आयल चलिए पैसा तो कहे आप तो हाथ नहीं बियाह करबो नहीं भेटबो के है उ छौरी रा अंसा हमरा तो चिन्हा दे होते चिन्है छी अहाँ नहीं हम नहीं चिन्है छी अहाँ जा आब एकर लड़ाइ नहि आब हमर लड़ाइ भेल देखै छियै केहन ओ छौरी चतुर है हमरा से केना ठकै है यहाँ केना छोरी मौगी के चक्कर में पड़ जाइ छी तऽ हम नहीं पड़े वाला चलिए उमरे सएह होइ है चल तो तो तऽ छोरी के देखाता हाँ देखो ये ये हवा है वाह दुनू ननद हो जाए जा रहल है ओ ललकी फराक वाली हाँ उ लड़की फराक वाली चले तो जो तोहरा हम फोन करबो त तो यही जो चल जो अतः कोनो मुर्गा पकड़ा जाय ना हाँ तऽ बड्ड मजा एतै हाँ टेंशन नहीं लो हम छी नहीं ए कनि अपन अंदाज से लोभाउ की ये सुनू ना अहाँ सबके देखलियै कि ना तऽ हमरा मन भेल कनिका बतिया लू तऽ बतियाउ ने तऽ बतियामे कोन ढौआ खर्च होइ से ई की के है अहाँके हमर ननद ननद है हमरा बड़े पसीन है। शादी बियाह करा दितियै तऽ हम खुश रहितियै, ढकिए ढकिए मुरई बेचतियै। हाँ करू ना, हम तो कहै छी अखने करू। ये तो नेक काम के लागि पूछऽ पड़े है। ये तो अहाँ के एते गुण है, एकरा एते गुण है ना, ये अहाँ के हर एक सुख देता, बुझलियै? हाँ, ताहि दुआरे कहलियै बियाह करऽ के लागि की करऽ पड़तै से कह। बियाह करऽ के लागि? हाँ। सबसे पहिले तऽ आब खर्चा बर्चा हेतै। हाँ, खर्चा है तऽ कि होतै। नहीं? हाँ, हाँ। हम सब तऽ गरीब छियै ना, हमरा सब लग एको रुपया नहीं है, तऽ पहिले पैसा दियौ ना, ताहिके बाद पैसा? अगाड़ी बढ़तै। लगले के लगले या लो 10,000 रुपैआ लऽ कऽ यहाँ जाओ, ओकरा मेन कप ते कप कऽ दियौ। हाँ हाँ, गे माय गे, बड़ नीक है। भऽ गेलै ना? हाँ, बड़ नीक है। आ 1,000 रुपैआ ओकरा दऽ दियौ, 1,000 रुपैआ यहाँ। अच्छा ठीक है, इहो ओकरे हेतै। ए तऽ जाइ छी, बाय। बाय। फोन करब। अहाँके नहि, ओकरा। तो कतऽ जेबे? तो चल न, तोरा तऽ पछोर छोड़बे ने करबो, घर देखबो पहिले कोन हो। आइ पैसा के तऽ हम पायल बनेबै, पायल। हाँ, हमरा लिए औठी सेहो बना देब। हेतै, एकटा बिछिया सेहो बनेबै। हाँ। ए भौजी, आइ हम बड़ थाकि गेल। चलू ना, मालिश करै छी, तेल मालिश करै, चलू घर। ए, ई घर हो गए भैया कोटी सा। उफ बाप रे, घर चलि एली, बड गर्मी है। गे भाई गे। भौजी। आय आय आय, अहाँ अहाँ केना चलि एलियै? जा, ई हमर ससुरारि भेलै तऽ कैला नहि आउ? हम कहलियै कहूँ भुतला जायब केना हे डार्लिंग। सुनू ना, सुनू ना, तऽ ए कहलियै बियाह शादी होबे करतै, लेकिन अखन जाउ ओतऽ से। कैला? भगाउ ना जल्दी। कैला जाउ, कैला भागब? हमरा संगे दुल्हन तो जाएगी लडुआ राजा के ठीक है। साथ। अहाँ सुनू ना, सुनू ना, अहाँ अखन जाउ, अपन फोन नंबर दऽ दू, हम साथ में एकरा से फोन करब। नहि, हम सासुरे में रहबै। सुनू ना सरोजनी, अहाँ जाउ ने एतऽ से, हम कनि दुनू प्राणी बतियाइ छी। हाय, कतऽ के सरोजनी? ककर सरोजनी? तो हमर सरोजनी, गाछी में का सरोजनी। मुँह फोड़ि देबो। बात बुझू ना, हे सुनू ना। तो के छै रा? तू के छै? तो के छै? हम एकर भाई छै, ओकर घर वाला। हाँ, तऽ अहाँ हमर सार छी आ ई अहाँके बहिन हमर घर वाली। ए सार, ए, कहे के सार? हे, कौन कजर में मारब, चाट घिच कऽ कनगोजिया कतबा निकाल दे, कहि दै छी। तू ऐसे पहिले निकाल। कैला निकलू? बहिन से पूछ, बैना लेने हो। बैना? हाँ। कथी के बैना? जा, बियाह कर के बैना। ए, माल जाल से बैना लेता? हाँ, तऽ माले जाल हो की? यो यो, ई जबरदस्ती घर में घुस गेलै, कयान सा से बियाह करबै हन? डार्लिंग रे, निकाल ऐसे। हे, मारना चाट अखन तक कान के जड़ में। एकरे दुनू के खेल भेल हो ना, कते छोरा के ठकने हो एकरा संग में। देख, ये बैना लै हो एकरा देखा देखा के पाइ ठकै हो छोरा सबसे। की बात? सही बात कही? गलती बात कहे। गलती बात कहे है? अखन ते तो 11,000 रुपया हम तोरा देलियै हुआ। कतऽ देले? हमरा लग कोनो जेबी है से? है कि नहीं है? नहीं। नहीं डार्लिंग। आय आय भौजी लाई। दे। निकाल दे पैसा, पैसा निकाल। बस निकाली निकाली। हाँ, देखिए। रो भाई, तो ये काम कर छी तू? ये काम करे छी। रुकू, पहिले छोरा सबके फोन करे छियै। ये टोला में नाम खिनैने है आ सबके जे है से कहे बलू जे याओ याओ। हेलो रे पिपी, जबै अंसा के घर। हाँ, जमे के बजा ले दिमाग तो कनको ना है, ये काम कर छे तू? हम कल ईमानदारी से कमाई नहीं हुई तो बेईमानी से कऽ लै छी। हैं, तऽ कमाई में बेईमान। कमाई में इज्जत भेटलो तोरा घर वाली के, तऽ इज्जत नीलाम करा गेल रे। इज्जत खोर कहीं के। ए, चुप लगे नहीं। चुप तो चुप। हौआ देखू, एकरा इज्जत के साथ खेलवाड़ केलकै, सबसे ढौआ ठेक ठेक कर रखलकै, फांसी पर चढ़ै छलैया। ये यह छोरी है? हाँ, इहे छोरी है। देख, मुंह देखाबी ना, मुंह देखाबी ना। देखिए, चुड़ैल के मुंह अक्सर हा सुंदर रहे है लोग के गर्दन काटला। तोरा बहिन के काल से पागल जकाँ भेल जाइ छल, बुझल ने? अगर जे ई दुनू कने तऽ हम नहि बचतियै। हे भगवान, हम पागल हो जेबै। हे सुन, तू सब जा, तू अपन पैसा ला। बियाह नहि करे भा? गोर लग छी, तू जा पहिले अभी तऽ। तऽ जाइ छी बहिन के से तला, नहि तऽ कोई उड़ार के लऽ कऽ भागि जायत। हम हाँ, सम्हार ला, चल। हम सम्हार छी। चल। तोरो गोर लग छी, तू जा। बहिन के सम्हार के राख लिअ। तू जा ना। अगर तू जे सब। भेटलो बाद में ओना के कतौ देखा दे। जाइ छी सरोजनी। एने तऽ तू, तोरा कथी कमी छलै भेल कहता हैं? आ तू तू एकरा बात मोरी छल है, जैसे करू जैसे कर से तू हैं? तू ई छोटका बच्चा के यूज करके तू पैसा कमाइ छलियै तू। रुक, तोरा सबके देखबै छियौ। बाबा, नहीं घबराओ, नहीं घबराओ, नहीं घबराओ, नहीं घबराओ, नहीं घबराओ, नहीं घबराओ भैया। आ तू अरे आ ना। आरो, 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 वाह। सार सब पागल बना के धो देने हमरा।